देखियो ब्रिगेडियर आ कलेक्टर साहब कत्ते बनलथ है। देखे छिये नाद के नादे राखल है पूरा। हाँ आप सब बैस गेल भोज खाय लेल। समस्त मिथिलांचलवासी के बहुत बहुत गोर लागै छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। आइ फेर बहुत बढ़िया भोज है गाम में। चलू अहाँ सबके फेर से जे छै एकटा भोज के वीडियो देखाबै छी, बनल रहू ब्लॉग में। चलू बीजो भऽ गेल, आब सबगोटा भोज खाय लेल। चल मोलू, चलू बच्चा सब, चलू चलू सबगोटा भोज खाय लेल चलू। आब देखियो ब्रिगेडियर आ कलेक्टर साहब कत्ते बनलथ है। देखे छिये नाद के नादे राखल है पूरा टाइट एकदम। आ इम्हर आउ गाजा देखबै छी, 2 ट्रे गाजो है। आ इम्हर मेही पाक भऽ गेल 2 ट्रे टाइट एकदम। आइ राति में टाइट चलत। देखियो एहिठाम खाना बनल है, हलवाई सब लागल छै कचौड़ी पूरी छाना में। देखियो मरती कत्ते सब घीए में बनल है ने यो, टोटल चीज घी में बनल है। वैसे कचौड़ी मरती सब्जी सब। ब्रिगेडियर कलेक्टर साहब सब देखियो, ब्रिगेडियर साहब देखो गाजा हो गेल। हे मोलू, हाँ आप सब बैस गेल भोज खाय लेल। मोबाइल धरी एकदम खचाखच भीड़ भरा देता हूँ। ये एहन आदमी छलै जे रोजो रखैत रहे, हिंदू आ मुसलमान दुनू रहे। तैं ई मरलै तैं रमजाने वाला महीना, बुझलियै ना। टाइट शुद्ध देसी घी में बनल है सब सामान, बनल रहो पूरा टाइट भोज है। आईपीएल के सीजन है भाई, ये अखन तो मैच देखत देखत भोज के आनंद ले। ऐसा सुंदर की है। प्रथम चीज पत्ता के लिए। प्रथम चीज गिलास से शुरुआत हो गेल। लाओ लाओ कनी बौआ तो घुमा दिए मोबाइल लऽ कऽ। हाँ कनी हम कहबो। आबि गेल। हाँ, दोसर चीज पत्ता सेहो आबि गेल। हाँ। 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 देखियो ना, हमर तो सबसे हैया, हमर देखियो, हमर देखियो। छिलने नहीं थे, ठीक। लाओ लाओ। आलू गोभी छोड़े। आलू गोभी छो, अरे वाह, दियो दियो। हाँ, नहीं। हाँ। रायता आबि गेल, रायता। लाओ पानि दियो। लाओ चटनी लाओ। दियो टमाटर चटनी बउआ। बांट के जल्दी। हाँ, मेन आइटम मटर पनीर। पनीर तो मटर, मटर कहाँ है? पनीर है, हाँ, मटर नहीं है। दै छियै। मटर नहीं है भाई, ये शाही पनीर है। चलू पनीर मटर के कहाँ तो ही करै छियै। कते पूरी दै छै रे? हाँ, एके बेर में एते दै केना जाइत खेती? जेना तू दै छै। जाइत जेना दै। दियो भाईजी, आबि गेल गरम गरम कचौड़ी पूरी। एकरा पूरी दही। अहाँके छोड़ि देलक? आयो मैंने आदमी के छोड़ि दै छी। सबके ब्राह्मण समाज के देखियो सुंदरता, भाईजी केना भोग लगा रहल छथिन। सब चीज देबऽ पड़ै छै, हाँ, चारि सब चीज ठाम देबऽ पड़ै छै। चारि ठाम। गाँवे में देखऽ ले भेटत ई सब, गाँव समाज में, बाहरी में देखऽ ले भेटत। ले, हमर पूरा मशीन ले, सुंदरता ई जा जा पहिले आराम खाइ से पड़ियौ, हम भीज गेलहुँ। भोग लगा जय हो। आब हमहूँ लगा। अब तऽ हमें हमेशा से अहाँके तऽ एगो समस्या रहल है, तऽ खाय में बड़ी दिक्कत होइ छै। नहि भाईजी? आब सब तेना खायत जेना गाय महींस के सानी लगा दे, सानी मुड़ी लगा। उठायत नहि, आ तब तक खायत जब तक पेट नहि भरतै तब तक मुड़ी केओ नहि उठायत। सबके देखियौ। सब। कहाँ रिकॉर्डिंग? कोन रे? बोल, हाथ अखन तऽ रखने छै, खाय में नहि ओरिया। रुकू ना, कह दिए ने, कहे में नहि ओरिया कते। अरे ए खोल रे, हाँ अरे गप दैया सब देखै छियै खाके जगह पर शुद्ध घी, देसी घी में एको रत्ती डालडा फेटलै था ना से तऽ खाए के पता लागि रहल है। ऐसा काट के वीडियो बना मैं वीडियो नहीं ले मर काट। राहुल भाईजी के देखियौ, घी खा के अभ्यास नहीं छनि आ खा लेला ज्यादा पचि नहि रहल छनि, जबरदस्ती खा रहल छनि। की राहुल भाईजी ठीक छी ने यौ? यौ ठीक छी ने? लाला बढ़िया से बढ़िया, बढ़िया के बढ़िया ने कहथिन, खराब कहथिन हैं? मार के तोरा मुंह फोड़ देबो। ओ घी वाला पच रहल होगा ना। पच रहल है घी वाला आदत अपना सब अपना सबके नहीं ना है। पूरा घी में सामान बन के की रे घी तोरा पच रहल होगा, पच रहल होगा, तोरा पचे छौ, तोरा पचे छौ, तोरा रे घी पचे छौ। गाँव के आदमी छै, घियो नहि पचतै तऽ कथी पचतै? ओकरा तो पोलियो मार दे, पोलियो मार देने छै। हां कही तऽ गाँव के आदमी छियै, घी तऽ पचाबे ने पड़तै। देसी बालक छियै हमसब। भैया तऽ राग में आ घी खाइ छियै। केहन पच रहल है सबटा छोड़ने छियै। ई सब 100 ग्राम घी लबै छै तऽ साल भरि खाइ छै। नहि सब्जी शुद्ध घी में बनेने छौ ने रे? महीना के 3 किलो, महीना के 3 किलो घी खाइ छै। 50 लैट्रिन होइते तऽ खाना खो। देखी तोरा से हैंडसम ई छोड़ा सब लगै छै। घी पच रहलो बा तोरा? मिर्ती आबि गेल बौआ। खाली अभी मरती चल रहल है। मेही पाक सेहो है, मेही पाक सेहो है, आबि रहल है मेही पाक। बंद मिठाई सेहो है, गाजा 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 नशा वाला नहीं बुझबै, गाजा खाय वाला, खाय वाला होइ छै। अहाँ सब नशा वाला नहीं बुझबै, खाय वाला होइ छै। आबि गेल मेही पाक। के अलावा मेही पाक मनीष फोटो जरूर ना। गाजो है यौ, बहुत व्यवस्था करवाबै छी। खाय वाला गाजा, मिथिला के सबसँ सिद्ध मिठाई गाजा। नीचा करी दा गाजा, एक वीडियो बनाबू। मिथिला के शुद्ध मिठाई गाजा। नहीं भऽ गेल एके गो गाजा खाउ ने। नहीं भाईजी एके गो, अहाँ खाउ दूगो। ठीक है ना भैया? बढ़िया से एकदम टाइट केने छै ना। एका देखियौ ना, चोटा बिके की आगे दिन प्रतिदिन खिया रहल छै, खाना नहीं खाती। अरे पियत स्टिंग। कथी पियत? स्टिंग, स्टिंग। खाली स्टिंग पीतौ, खाना नहीं खाइ छौ। कथी खाय जगह बढ़िया? कलेक्टर साहब खा ले। बड़का तेज है भैया। मेन आके ब्रिगेडियर साहब चलि पड़ल छै। दियौ बढ़िया से सबके दूगो और राहुल भाईजी दियौ। नहीं भाई केहन बनेने रसगुल्ला? ज्यादा वाला ना, बहुत बढ़िया केने छै। पूरा घी में, घी में भऽ गेल पूरा। आब कलेक्टर साहब आबि गेल छथि। हिनकर स्वागत में पत्ता खाली कऽ दियौ। हाँ चलू, हिनकर स्वागत में पत्ता खाली कऽ लै छी। पत्ता नहीं तऽ मुख्य चीज छै। पत्ता नहीं, पेट के खेनाइयो सब साइड में कऽ लिअ। ई तऽ अपने ऑटोमेटिक गेल जाइ छथिन। शर्ट से नहीं दियौ, शर्ट से नहीं दियौ। लियौ ना भाईजी, एगो लियौ ना। रे बाप, एक बेर हर ले ले वीडियो बना, वीडियो बना दुनू पात के, ले वीडियो बना। हाँ। हटाओ हाथ रह वीडियो आ फोटो ल लेते एखने। हमरो में बहुत है, रुकू। हमरा सबके हिसाब से दुइये टा भेल आ बाहरी सब जे रहै छै, जे गाँव समाज के कहै छै नहि यार, उ सब कथी बुझतै? जते अपना सब छोड़ दै छै ओते में तो ओकर सबके टेंट अथी भोज भऽ जाइ फ्लैट रहैया छै। ओते फ्लैट मिलत। सिस्टम में ओ सब खाइ छै ने। दियौ भाईजी, देखियौ भाई, देखियौ केना खाइ छथिन भाईजी, एक बेर में एगो। हो सासुआ, देखियौ केना खाइ छै। गाँव के बाते किछु अलग है, सब खिलाड़िए सब। विपिन भैया के देखाओ। आओ रे भैया, बढ़िया बनल कलेक्टर ना। नहीं है। एकर खाइत के लेबो। हो हर्ष, हो। प्रो चैंपियन है सब एतऽ। हो जल्दी। हे देखियौ, एक बेर में खाइ छै। मिथिलांचल के यहाँ तो सुंदरता है, बाहर से मैना नहीं ने पूछे छै। देखियौ। हमरा के पूछता है यहाँ जे हम। देखै छियै मिथिलांचल के ई सब। ए छौड़ा, तोहर मोबाइल छीन लेतौ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ठीक छौ? बहुत सुंदर भैया। टेंशन नहीं लिया है ना, बनेलिया ना। अब अंतिम चीज फाइनल, दही। केमिकल युक्त रही, क्यों नहीं लेते? झूम के गेलै। खाइत रहै, एक मिनट भैया, इम्हर आबि गेल भैया, इम्हर से। आ देखियौ, ई सब ब्रिगेडियर ब्रिगेडियर साहब के गाछ बना लेलक है। देखै छियै बच्चा सबके? कथी के रे? गाँव के। काला ब्रिगेडियर। ब्रिगेडियर साहब के गाछ बना देलियै तू सब, खाए वाला चीज के। घर पर रोपि दिया है। घर पर रोपि दिए, डेली पड़तो। गुलाबे गाछी में जामुन। पड़तो, गाछी में लगवा दे। देखियौ ने की कऽ देलकै। उठल जा। गाँव में लेकिन एहन एहन बच्चा सब है बदमाश। चलू, भऽ गेल आइ के भोजन समाप्त। हाँ, आइ के भऽ गेल। देखियौ खाना कते छूट गेलै। देखियौ ने भैया। खा दियौ। देखियौ, एते सब छोड़लक है। देखै छियै, देखै छियै भैया, देखियौ केना छोड़ि देलकै रसगुल्ला सब। देखियौ केना छोड़ि देलकै, गाछो बना देलक रसगुल्ला। सुनू, आते में दिल्ली बम्बई में जते छूट गेलै, आते में भोज कऽ लै छै दिल्ली भोज कऽ लै बम्बई में। छै, तऽ? मिथिलांचल। आइ के भोज एकदम स्वादिष्ट छलै। दोसर तौर के भीड़। पहिल तौर तऽ हमसब खा लेलहुँ, आब दोसर तौर के भीड़ है। ई सब सब बैसल छथि, आब लेकिन बढ़िया खाए के इंतजार कऽ रहल छै। अंतिम चीज, मुख्य शुद्धि दियौ, एकटा सुपारी लाउ। पानो खाउ ने, सुपारी खाइ छै। चलिए, हम पानि आरो लाउ, एगो पानो लऽ लै छियै। ब्राह्मण में छियै। पानि लेबै। ठीक छै, तऽ आब ई ब्लॉग के जे छै हम एतऽ समाप्त करै छी आओर केहन लागल अहाँ सबके कमेंटमे बतायब। आओर एहने एहने ब्लॉग जे छै देखऽ के लेल जे जे सब्सक्राइब नहि केने छै से कऽ लिअ, आओरो आदमी सब लग शेयर कऽ दियौ, ओ सब जुड़थिन चैनलसँ। मिलै छी आब नया ब्लॉग के साथ, नया कंटेंट के साथ। तब तक जय मिथिला, जय मैथिली।